बुढ़िया बुढ़िया गे ए गाम वाली कोनो चीज दे तऽ कते हल्ला करै छियै निकलै छै घरोसँ नहि निकलै छै हे गो तोरी के हे राम दे सब चीज एना से घोड़ा करने रहे ओहो एहना छोड़ि देने छै बुढ़िया आ देख गोबर उठा कऽ गोबर उठा कऽ देख कतऽ राखि देने छै ओहो ने एक रत्ती खेत दए आयल ए कोनो छियै गाम वाली हे रे तोरी के कोनो चीज ई सब छै घरमे रहै छै तऽ किछो नहि करैत रहै छै आ आबो छै तऽ देखा दै छियै ए कोनो चीज यहाँ नहि नहि सुनै छै की भेल हो ने घरमे है किछो नहि करै कथी लए एते क्या क्या करै छ आ हमरा काम छै कि नहि छै याद आ काम छै आ बूढ़ भए गेल छै तऽ आँखि नहि सुधै छै ऑपरेशन करना छै आँय हँ तब जाइ छै गाय माल बादमे चरा कऽ आनै छी भरि दिना अखन आयल जो दे तऽ घोड़ा कर ले छै ओ सब नहि करि सकै छै ओ गोबर दे तऽ गोबर चल है उठा कथी छी उ? तू हमरा निश्चित नहि रह दे छ कहियो कोन काम करना छै कोनो काम ना तू हाँ। कोन काम करै छ गाय चरा लिअ कहि नहि गाय चरा कऽ आ अंगना घर के के छै तोहर बाप करै छ कहाँ कहाँ किछो करना छै दे कहाँ छौ किछो करब बाप करै छ देख एना से गोस्तर लागले छै ग्वाल घर में घोड़ा भोरे भेल छै ने तो जो ने, उठा कऽ फेंक। ए देखबियो ए बेसी हमरा उड़ाठला न अखनी एक छोड़ि काम दे तोहर करै। मन सन कर जाइत रहै छ हैं हमर बाप के दिन कपार में आगि लगल रहे हमरा हमर बाप खाइ छै तोरा घर में कऽ देलकौ हँ ई बुढ़िया भरि भरि ना खाइ छी आ ओकरा ल ओकरा ल ओकरा जाके गप दैत रहै ए, ए, छै देखी गप दैत रहै छै एकटा काम धंधा नहि करै छै एकटा बात करो तू जेना लाठी लए कऽ हुराठै छ बेटा पुतोह देखते हमरा की कहते आँ उ उ दुईटा तऽ और खतम छै तोही टा नीक छौ तोही टा डेढ़ बीच में हमरा कपार में हमरा गेल छौ कतऽ उ दुआटा कतऽ गेल छै हम क्या नहीं गेलियै हमे बेटा तोहर छै तू नहि बुझबह जे कतऽ गेलै हमर घर बेटा में घर में तू रहै छी तऽ की करै छी नहि देखै छी के कतऽ जाइ छै की करै छै गोबर हेबे दौरी में उठायल छै हमरा भरस जो ने गोबर फेकिया तोही हम क्या फेकबो गोबर हम फेकबै गोबर ए भरि ना बीड़ी बीड़ी पियत रहै छी भरि ना तोरा ई बीड़ी बड़ी काज तोही कीन के हमरा आनि कऽ दै छ तोही क्या दिन आनि कऽ देलह 500 टका राखने छियै जेबी में के हाँ। के बुझिया बीड़ी एकरा बात बीड़ी पी लै छै गौ का के सन के देलकै चौरी में के तू सन पागल भेला के सन का? तोरा बीड़ी से तोरा लेके- चौरी में कोई सिखा देलको चल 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 हमरा के चल ये लाठी छोड़ दे यत यत यह तोरा ओके दे देते रह जब हम हाँ, की के बुढ़िया के तू मार भी के हमरा के हे अगो बाबू गो ना एक काम लेके बैठे गोबर सोबर गोबर सोबर कहीं उठा के किछो दे दो अब पुतौ का लागल पुतौ का कहीं ना बोला करतो बोला न तोरा जगह जगह बोला तोरा बोला हमरा मार देलक बोला जल्दी बोला तो जो न होतो बोला खान न होतो जो न जो नाम न भरि ना तोरा के घर अंगना में रह के खेला करैत रहै छी एकटा काम धंधा नहि करै छी कथी करै छी बूढ़ भए गेलियै आँखि नहि सुझै छै भरि दिना गाय माल चरबैत चरबैत कथी छियै बेटा कतऽ गेलो बेटा कहीं ना जेतो चरबै ल बोला तो छोरा के बोला जो छोरा के बोला बोला ना जो लाठी लिख दे लाठी लागल दै जेबै हम बाजू तऽ गई देबी तू पर की भेल नहि भेटैया तेल आबै छी घोड़ा पर आबै छियै कि प्लेन पर आबै छी आबै छी जाड़ भेलियै भोरे नहा लेलियै देह थर थर काँपैया हमरा केना अहाँ करै उजर छी सब सब भए गेल छै देह लगा ने दिअ तेल कनि हमरा अपने डाँड़ दुखाइए पता नहि की भेल एक भोरे से उठै छी काम काज करैत करैत केन हमरो जाइत देन सब दिना एकरा तहिना रहै छै हमरा से पहिले चल ना बाबू लेट पट से ना लाउ ने लगा दै छी पहिले तेल पहिले लेट ना तू हमरा टाइम लगतौ झटपट झटपट नहि हेतै हमरा चटना नहि हेतै पूरा देहमे लगबऽ पड़तौ एक दिशासँ मालिश करऽ पड़तै जाबऽ गोसाइ उठतै ताबऽ गदगदा के सुत ने कोनो मारे यौ हमरा की कहूँ बाहर थम भी कि फेर कोलका दोका कहिए बाप बाप हल्ला करऽ लगिए दिमाग में एके गोला से यौ ए बे यौ बाप रे बाप यौ कते भारी छै यौ देखलो कते मटर टूटलै यौ भेलो यौ यौ बाप रे बाप लाउ आब अहाँके तेल लगा दै कर घुरि घुरि के जत बोलब झूठ छी। गे माय गे माय अहाँ सना घरवला भगवान सबके दिए दै पीठी में कते नीक अहाँ छियै यौ परू ने लगा दै छियै तऽ ओइ सुतू ने। पड़तै कि पीठी में के दियौ ने पड़बै नहि अहाँ एतऽ सुतू ने एना कऽ एना हो जाउ ने हँ ई भेल ने आब अहाँके कहलहुँ की ए घर वाली आ घर वाला कथी लै छै से नहि बुझै छी अहाँके दुख हम नहि बुझबै हमर दुख यहाँ नहि बुझबै के बुझतै कहलहुँ यहाँ के अंग समांग हेतै तऽ हम नहि करबै गे माय गे हे गो बाप गो दुनू टा के देखियो काना काना होइ छै घर हे गे तेहे मारै छी बाबू के कि बाबू देखियो दुनू देखी एक सटका ओने से ऊ दै छै एक सट हे गे हे ये गो माय बाबू ये! हे चटना अथी कर हे गे नहीं रह रह छोड़ दे हे गे बता बेली गे मारपीट करै छथिन यौ हे गे कथी ल हे देखी त फुटबॉले जोका बाबू को उठा उठा पटके छै हे गे ई माय बाबू तऽ झगड़े करैत रहै छथिन कोनो काम धंधा नहि करै कोनो काम धंधा कोनो काम धंधा एकोटा नहि करै सब किछु एना छोड़ि देलही के करतौ के छौ बाबूके नौकर के छै के छै ए बुढ़िया के छै बाबू बाजार खसुआ हमरा मारि देलक बाबू गो बाजार गिरा रे आबो छै ने दुओ टाके ओहो दुओ टाके देखा हे गो हे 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 गो बाप हे गो खून कए देबै हम तऽ कहलियै माय मारै छै तोही मारै छली तू कतऽ रही रे कथी लए बुढ़िया के मारै छी ओहन के तू कतऽ रही से कह ने तेल लगबै छलै देखै छी ने पीठी में उजर सब सब लगै छलै काम काम धंधा नहि फुरै छौ मालिश करबै छै घरमे जाके बाबूजी मालिश करबै छै ई कोन तरीका भेलै जे माय के मारै छथिन छै देखी तऽ कोनो काम भेल छौ? बुढ़ारी में बुढ़िया के कथी लए ओहन के मारै छी रे तू मौगी के सेवा करै छी कि उ तोहर सेवा करै छै दुनू प्राणी दुनू गोड़ा के करैत रहै छी तऽ करै छै घर अंगना में ख्याल नहि राखबी दै तऽ केना छै की केना कतऽ पड़ल छै दै तऽ बाबूजी कोनो चीज छौ सही ससुर के मारिए मुर्गी कहै छोड़बै छौ। के तरीका भेलै हन ई पुतौह लगबेन तऽ कहै छै आब मौगी हमरो मौगी। बहुरिया भेलै सामने में मारा लगै छी ओकरो कते मारबे आ तऽ तू अगो बाबू गो। एक अरिया सुतल रहै छै घर में जाके भेल आगो फेर मरि रहै छै फेर कते ई केहन हमर ससुर भऽ गेलखिन से केना नहि का जानि। तामस केलकै ठीके बा तामस राखै छी तू सब दिना हमरा निमन के लोर गेल के तीर माय। लगे टांग राखबो तोड़ि ना देलक, एक टका में कपड़ा ढाई देबो दिन ते बाजार गिरा खेत गेल तू चुप तू चुप एक दिन तू बच सकै छोड़ ना दे बजो ना दे बोले माय के हम ओकरा सब बजा दे छोड़ दे ना मारतो गे माय की तमसा केलखिन जे एना मारि रहल छनि बाबूजी भोरे भोरे गोस्सा चलू यहाँ के गोबर करसी ले देल हले भले कबार भले हमरा बुते नहि हेतै भले नहि, नहि, बाबूजी नहि, के हमे नहि लऽ कऽ जायब अखन कहलियौ तब अगो तब गोबर लाग दी तू कहबो तो नहा सोना कऽ आब हम इएह जे छै कनी गोबर लेहा खाइ। लगल ये 8-9 दिन पर दाय गोड़ हाथ होय के लेहलिए उठू माय उठू चल बाबूजी ओहिना अथी कर छै आँखि बना के अरे बाबू दे अभी तब हम कनी तेल लगबै चेक भगाय फेर हमरे ले ना दाम भरि ना खा के पी के अपना सुतल रहै छै हमरा भले ना नहीं छै बेसी भारी ले जो जा बाबूजी फेंक दो देखी तो करिस ना अगो बाप गो बाजार खसुआ रे एकरा ले ना। उठल छै बाजार गिरा गया ले हम ही जाइ छौ उठा गया बाजार खसुआ जल्दी जो राख के आ जल्दी आ की उठल छौ यार तोरा माय एतऽ चल छी ई ससुर छै के की छै एना को केना भेलै हन आँय कन्या के सिखबै छी कोनो काम करे ल सिखना चाही ने गए से किछु एना से जोई ए के करतौ दोसर के ससुर कते नीक रहै छै आ कते नीक करै छै आ ई तऽ सबके एगो नहि बाजल। माय नहि छौ, कोनो काम नहि छौ निकल अंगना से जो तोरा केहन कोनो छै? काम नहि छौ जो निकल ए बज्जर खसे आँखि बनेलखिन ओना के देखते पंथ पानी देखते जो ना जो ना, अपने ले राख जो ससुरा जो अपने राख निकल जो राख कर ससुरा तऽ इएह छै ने जो न जतऽ जेबी ततऽ नहि रह हमरा अंगना घरमे नहि रह जो राख निकल निकल गेली पाँच साल रहिया असकरिया हम खाइया असगरे रहबै खाओ तऽ खाइ बाबाजी बनि लेबै, हँ। नगर के लोग तोहर देखतो बाबाजी बनि जेबै जोना लए लेबै असगरे जे मन हेतै से करबै तोरा आरके नहि छै काम जो जो घर जो भाग जो हम अपने राजपाट से देख लेबै जो भाग।